मैथिलीक समस्त स्नेही अनुरागी श्रोताका राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राक नव कड़ी लऽ कऽ आइ पुनः हम अपना यूट्यूब चैनल मैथिलीक स्नेहीके माध्यमसँ अहाँ सबके समक्ष उपस्थित भेलहुँ हँ। आजुक जे कथा यात्रा छै, एहि कथा यात्राके सूत्रधार छथि अपना मैथिली साहित्यके प्रतिष्ठित कालजयी रचनाकार प्रोफेसर हरिमोहन बाबू। जनतब देने छी जे एखन हिनकर सब रचना सब जे छै, हमर विचार इएह अछि जे अपना पटल परमे हिनकर सब रचना हम अहाँ सबके समक्ष राखी। तऽ नित्य हमर इएह प्रयास रहैए जे कोनो ने कोनो अभिनव रचना अहाँ सबके समक्ष हम रखै छी। एहि नव रचनासँ पहिले एकटा बात आर कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छी हमरा एहि चैनलपर, पहिले बेर देख रहल छी वा सुनि रहल छी, तऽ चैनल सब्सक्राइब कऽ ली, से आकांक्षा। तऽ बेस लेल जाउ आजुक ई नव रचना। रचनाके शीर्षक छियै भोजन भट्ट केर बात। भोजन भट्ट केर बात। ओहि दिन भोज खा के लोक फिरल चल अबैत रहा कि धीरोखरि पोखरि लग वर्षा झरऽ लागल। लोक पड़ाके ब्रह्म स्थान तर आबि कऽ बैसि रहल। मड़ैयामे बड़का साँप पसरल रहै, से लोक सबके से सबटा ओ लोक सबसँ भरि गेलै। लम्बोदर चौधरी बजला, इह, गर्मीसँ मिजाज अकसक छल, आब जाकऽ ठण्डा भेल। दीर्घनारायण कहलथिन, आब एही पुरबैयाके लहरा पर सबटा मालदह पचि जायत। ओतेक मालदह तऽ लम्बोदरके एके लगहीमे साफ भऽ जेतनि। ई कहैत भोल बाबा सेहो ओहि गोष्ठीमे आबि सम्मिलित भेलाह। भोल बाबा स्वर सुनिते सब केओ उल्लसित भऽ उठला भोल बाबाके बात सुनिते, किएक तऽ भोल बाबा गप्पी लोक छथिन। "आओ बाबा, आओ बाबा" कहि सब लोग हुनका हेतु स्थान बनाबय लगलनि। भोल बाबा बीचमे सुव्यस्त भऽ बैसि गेलाह। तखन बजला लम्बोदर, खेबे की केलनि अछि? बहुत तऽ 50 टा आम। हमर पीसा खेला पीलाके बाद 100 मालदह खा लै छलखिन। हुनकर भोजनक ई हिसाब रहनि, 20 सोहारी तरकारी सङ्ग, दही दूध सङ्ग 30, आ मधुर केर जँ लसफस पाबी तै रे तँ रे रे तूँ 40। एहि दुआरे ओ 40 झा कहबै छलाह। भुटकुन बजला, "बाप रे बाप, एहन मधुर खाधुर लोक!" भोल बाबा बटुआसँ सरौता सुपारी बाहर करैत बजला, "बपहारि किया तोड़ै छह? सतलखाके ढोढ़ाइ पाठक तेहन रहैत जे हँ एक बेर मकइके लाबाक संग एक पसेरी गुड़ फाँकि गेला। हुनकर सिद्धान्त रहनि जे खस्सी, छाँछ, कटहर आ तीनू खाइ असगर। बुझलियै? खस्सियो असगरे खा जाय, आ छाँछमे जे दही रहै छै, पूरा असगरे एक कस्तारा खा जाय, आ कटहर पूरा जे रहै छै पाकल, तऽ ओहो असगरे खा जाय, दोसरके नहि दियै ओहिमे सँ। तेँ हुनकर रहनि सिद्धान्त जे खस्सी, छाँछ, कटहर आ तीनू खाइ असगर। कटहर, छागर ओ दहीके मटकूर हुनका सौंसे भेल तकनि। नवोनाथ बजला, "धन्य रहैत, कहियो पेटो नहि फुललनि यौ?" भोल बाबा कतरा करैत बजला, "कटहरसँ अजीर्ण होइन तऽ एक घौर केरा खा लैत। केराके अजीर्ण होइत ताहि ऊपरसँ एक बट्टा घृत पीबि लैत।" दीर्घनारायण बजला, ताहि दिनक हारे काट दोसर रहै बाबा। आबक लोक की खायत? खाइते खाइते मरि जायत ओतेक। काशीनाथ कहलथिन, "से जुनि कहू भाय, अहूँ आइ एक पसेरी दहीसँ कम नहि ढाहने हेबै।" झारखण्डी बजला, "दही छलैयो तेहने विलक्षण। एहन दही हम आइ धरि नहि खेने छलहुँ।" भोल बाबा एक चुटकी कतरा मुँहमे दैत बजला, "सावन जनमला गिदर आ भादव आयल बाढ़ि, तऽ एहन बाढ़िए नहि देखल। तोँ दही देखबे कहिया केलह हौ?" झारखण्डी गोंगिया लगला। तथापि भोल बाबा डटैत कहलथिन, "तथापि की? दहीके परीक्षा दू तरहे होइत छैक। भीत पर फेकलियै तऽ सटले रहि जाय, यानी दही तौलामे सँ लऽ कऽ जुमा कऽ मारियै भीत पर, तऽ भीत पर सटले रहि जायत, ओ भेल असली दही। मटकूर उल्टाके टाँगि दियै, मतलब मटकुरीमे जे दही पौरै छियै, सीख पर टङ्गै छियै ने, तऽ ओना कए कऽ नहि, उल्टा कए कऽ टाँगि दियै। हँ, उल्टा कऽ टाँगि दियै तऽ जँ जँ ओ खसि पड़ल तऽ असली नहि, नकली, आ जँ नहि खसल तहन बुझियौ असली दही।" मजेलाल बजला, "आब तऽ ओहन दूध भेटत, आब तऽ ओहन दूधे भेटनाइ मुश्किल छै, आ ओहन पौरनिहाय सेहो नहि छथि।" भोल बाबा कतरा चिबैत बजला, "दही पौरै छली हमर अजिया साउस।" आ पता नहि श्रोतागण, ई अजिया साउस की होइ छथि। "दही पौरै छली हमर अजिया साउस, तेहन सक्कत जे हाथसँ नहि कटाइत छलै। एक बेर हँ ताइ यानी चंगेरामे पौर कऽ भार पठौलथिन, से तेहन कट्ठी, मतलब ओ कट्ठम ओ दही जे जमल छलै जे सितुआ गराओल गेलै तऽ सितुए टूटि गेलै।" दही काटैके लेल ओहि टाइममे लोक सितुएसँ दही कटै छलै। चम्मच तम्मच तऽ लोक रखै नहि। तऽ आब बुझियौ खुरचनिसँ दही काटि कऽ ई सब विडम्बना परमे लिखने छथिन हरिमोहन बाबू खुरचनिसँ दही काटल जाइ छलै आ यदि वैष्णव केओ आदमी अबैत हेतै तऽ ओहो आदमीके खुरचनेसँ दही काटि कऽ दैत हेतै तऽ आब बुझियौ जे कतेक अपना ओहिठामका व्यवस्था छलै तऽ एहि सब परमे ई लिखै छलखिन आब कहियो कहलखिन जे ओ खुरचनिसँ जे दही काटल गेलै तऽ ओ सितुए ओहिमे टूटि गेलै हूँ अजगैबीनाथ बजला आरो तोरी कऽ रौ तोरी कऽ भोल बाबा कहलथिन तोँ एतबेमे उजबुझाए लगलह हँ मारवाड़मे हम जेहन देखल से देख से देखतह तऽ बुझतहक तखन कमलाकान्त पुछलखिन से की भेलै बाबा मारवाड़मे भोल बाबा कहलखिन स्टेशनपर बोराके गेँट लागल रहै बुझलह हम एकटा टोबिकऽ देखलियै तऽ बुझि पड़ल जेना गुड़क चेखी कसल होइ एहिमे तावत मालगाड़ीमे लादक हेतु कुली सब पहुँच गेलै पुछलियै तऽ कहलक जे दही चलान भऽ रहल छै हम पुछलियै जे आँय बोरामे दही ई केना जेतै हौ तऽ ओ बाजल जे छेनासँ छेनीसँ काटिकऽ ई जेतै बुझि गेलियै एकरा बोरामे सँ खोलतै आ छेनीसँ काटल जेतै ई दही आ तखन ई लोक खेतै ई गप सुनि कऽ किनको दहीके चर्चा करबाक फेर साहस नहि भेल भोल बाबाके गपे तेहने होइ छनि श्रोतागण थोड़े कालक बाद लम्बोदर चौधरी बजलाह आजुक भात बड़ विलक्षण छलै बेस गमकैत छलै भोल बाबा कहलथिन ई की गमकतै चाउरक नमूना लायल रही हम उज्जैनसँ बुझलह जाहि तौनीमे बान्हि कऽ आनलियै से कए बेर धोबियाके घाटपर सँ भऽ आयल चिर्री चिर्री फाटि गेल तथापि ओहि चाउरक सुगन्ध एखन तक ओहिमे सँ नहि गेलै हँ काशीनाथ बजलाह ओकर भात की विलक्षण होइत हेतै बाबा भोल बाबा नोसि लैत कहलथिन राजा भोजक ओहिठाम जे भात रान्हल जानि तकरा तकर सुगन्धसँ भनसिया बेहोश भऽ जाय चाउरक धो चाउरक धोनि गुलाब जल बनि जाय आ माँड़ जे पसायल जाय से श्रीखण्ड चन्दन भऽ जाय मौजेलाल बज जा मौजेलाल बजला हँ हँ हमरो सासुरमे जे महुअकक खीर भेल रहए से तहिना गमकैत रहए भोल बाबा हुनका डटैत कहलखिन हँ बुड़िबक देखलनि झौआ तऽ बुझलनि जे इएह वृन्दावन थिकै हौ बूढ़ी ओ चाउर गन्धमादन पर्वत पर्वतपर उपजै छै केसरक कियारीमे एक योजन धरि ओकर सुगन्ध पसरि जाइ छै हरिण चरैत अछि तऽ ओकरा नाभिमे कस्तूरी बनि जाइ छै ओ वस्तु एम्हर कहाँ पाबी तोरा सासुरमे हँ तोरा सासुरमे केओ ओकर नामो नहि सुनने हेतौ आ तोरा महुअकके खीरमे एह बुड़बक नहि तऽ हमरे ठकै लेल आ मौजेलाल सकदम भऽ गेला तखन बोलबा बजला महारानी द्रौपदी ओकरे खीर बनबैत छली ओकर सुगन्धसँ सभक पेट भरि जाइत छलै एक चाउरसँ बेसी केओ खा नहि सकैत छल एहि दुआरे द्रौपदीक भण्डार कहियो नहि घटलै राजा नल ओहि चाउरक पुलाव बनबैत छलाह ओकरा पुष्पोदन कहैत छलखिन ई सब बुझबाक हो तऽ गल्पाक दर्पण देखह सम्प्रति ओ पोथी नेपालक पुस्तकालयमे भेट जेतौ ताबत बेसी जोरसँ झटक आबऽ लगलै यार काका कहलथिन जे सौंपके सौंपके कनेक आओर अढ़मे घुसकाके लऽ जइतहुँ तऽ नीक होइतए सएह कयल गेल लम्बोदर चौधरी गप्पक लड़ी कायम रखैत बजला भोग तऽ भोग तऽ कऽ गेल पहिलुका लोकसभ भोग तऽ कऽ गेल पहिलुका लोक आबक लोक कहाँसँ ओ भोग कए पायत भोल बाबा पुनः कतरा करैत बजला नवाब वाजिद अली शाहक नवाब वाजिद अली शाहक दालि असर्फिए लऽ कऽ छौंकल जाय एक कड़ा घृतमे केवल एकटा कचौड़ी ओकरा हेतु छानल जाय बटेरके जे कबाब बनै से तेहन जे एक गोलीसँ चारिटा हस्तिनीक दर्प दलन कराय एक बेर नवाबक नवाबक एक खिल्ली पान केओ गवैया के खेना गेलै यानि अनजानमे खा गेलै से ओकरा देहमे ततेक खौँत फूकि देलकै जे माघक रातिमे रजाइ फेक कऽ हँ उघारे देहे फर्दमे जाकऽ सुतल तथापि देहसँ पसेना फेक देलकै तखन पोखरिमे जाकऽ भरि गरदनि पानिमे ठाढ़ भऽ कऽ भरि राति मल्हार गबैत रहल ताहि दिनक मसालामे एहन एहन जोर रहै रतिकान्त पुछलथिन तऽ तखन नवाबके कोना बर्दाश्त होइ छलै यौ बाबा बोलबा कहलथिन ताहि दुआरे ने यौवन धऽ कऽ सीढ़ीपर चढ़ै छलै नवाब सब लड़ाइयोमे जाइत तऽ एक हाथ तरुआरिके मूठपर रहनि आ दोसर चोलीके मूठपर जखन अंग्रेज पकड़ि कऽ पुछलकनि जे कोना मरऽ चाहै छी तऽ कहलथिन जे नवयौवनाके वक्ष स्थल तर पिचा कऽ मरऽ चाहै छी बुझलहक तखन कप्तान सोचलक जे हिनका सबसँ भारी सजा देल जाय रसिक नन्दन बजला इह ताहि दिनक नवाबियो तेहने छलै ताहि दिनक नवाबियो तेहने छलै बोल बाबा कतरा मेहियबैत कहलथिन, नवाबक गप छोड़ह, एहिठाम कुसुमपुर डेढ़ीके बबुआन लोकनि जे बबुआनी कऽ गेल छथि से हमरा आँखिक देखल अछि। फूल बाबूके पानमे कहियो चून नहि पड़लनि, दालिमे हरदि नहि पड़लनि, हुनक धोती खबास नहि खिचलकनि, कहियो जल लऽ कऽ लघुशंका नहि कयलनि। काशीनाथ बजलाह, एकर अर्थ नहि बुझलियै बाबा, कनि फरिछा कऽ कहियौ। भोलबा बजलाह, अर्थ इएह जे पानमे मोतीके बुकनी देल जाइ छलनि, दालिमे केसर पड़ै छलै, धोती फेरैत तऽ पुनः धोबिएके घर जानि, लघुशंका गुलाब जलसँ करैत। दीर्घनारायण बजलाह, एहन बबुआनी ठाढ़ छलनि यौ? भोलबा उत्साहित होइत बजलाह, हीराजी जे कुकुर पोसने रहथि तकरा खातिर बिलायतसँ मांसक पार्सल अबैत छलै। मोती बाबूके हाथी हाथीक माथमे सभ दिन चमेलिएके तेल लगायल जाइ छलै। लाल बाबूके पैखानामे चन्दनके पोचारा पड़ै छलै। जवाहर साहबके जाड़ होइत छलनि तऽ रुपैआके नोट जरा कऽ आ घूर कए कऽ तहन पएर सेदै छलथि। अजगैबीनाथ बजलाह, बाप रे बाप, ई सब सुनि कऽ तऽ किछु फुरिते नहि अछि। भोलबा कहलथिन, फुरतौ कोना? बिहारी बाबूके महफिलमे एकटा बेश्या आयल रहए जे 18 हजारक छक पहिरने रहए। रतनपुर डेढ़ीके बौआसिन साहिबा जे चट्टी पहिरथि ताहिमे 1-1 लाखक नगीना जड़ल रहै। एक बेर कोनो खवासनी पर खिसिया कऽ एक पबाइ फेक देलथिन। ओकरे बदौलति ओ एकटा चकला खोलि लेलक। यार कका बजलाह, ताहि दिनक ऐश्वर्य दोसरे रहै बाबा। भोल बाबा बजलाह, ऐश्वर्य तऽ तेहन रहै जे एक बेर छित्तन बाबूके चाउर फटकल गेलनि तऽ 10,000 मोन सूरा बहरेलै ओहि चाउरमे सँ। आब सोचि सकै छहक कतेक चाउर हेतै, जाहिमे सँ 10,000 मोन सूरा बहरेलै ओहिमे चाउर कतेक हेतै। फूदन बाबूके एकटा दरबारी कहलकनि जे सरकार ई डबरा भरवा दितियै। दोसर गोटे कहलकनि सरकार चाहे तऽ रुपैआसँ भरवा सकै छथि। फूदन बाबू कहलथिन ई कोन भारी बात, कोन ईस्वीके रुपैआसँ भरवा दियौ। लगले 50 बकारी विक्टोरियावला रुपैआ ओहिमे उझिलबा देलथिन। आब के एना कऽ सकैत अछि हौ? श्रोता लोकनि चकित चकित भऽ कऽ गपके रस लैत छलाह। तावत कतहु कतहु हँ चार चुअऽ लागि गेलै। यार कका बजलाह, एहिबेर छड़ाओल नहि गेलै तेँ ठाम ठाम चुबि रहल अछि। जे गोटा भिजैत होइ से छाता लगा लिअ। दू एक गोटा छाता तानऽ लगलाह। भोलबा बजलाह, तोरा लोकनि एतबेमे हँ एतबे पानिमे घबरा गेलह? ई तऽ गुलाब जलक फुहारा बुझल चाही। ई तऽ तोरा लोकनि हँ 89 सालक वर्षा देखतह तऽ होशे उड़ि जयतौ। नवोनाथ पुछलथिन जे केहन वर्षा भेल रे बाबा? भोलबा नोसि लैत कहलथिन, 22 दिन 22 राति एक सुरसँ मूसलाधार बरसैत रहलै। बुझलहक? सम्पूर्ण गाम डूबि गेल रहै। तेहन बाढ़ि एलै जे गाछ वृक्ष सब जलमग्न भऽ गेलै। एहिसँ बुझि लए जे एहि पोखरिक भीड़ पर जे बड़का बड़क गाछ देखै छहक तकरा ऊपर नाव चलैत रहए। घर दुआरि चार बखारी गोठुल्ला भुसकार सब बहाके कहाँ कतऽ लऽ गेल तकर पता नहि। जखन कइएक मास बाद लोक अपन अपन घर जोहै आयल तऽ केवल कादोके ढेरी छोड़ि कऽ किछु नहि भेटलै ओहिठाम। श्रोता चकित होइत भोल बाबा श्रोता सबके चकित देख कऽ भोल बाबा पुनः बजलाह, ताहूसँ बेसी आश्चर्य तऽ घर 79 सालमे इएह अखाढ़ मास रहै। हम भूतही गाछीमे जामुन बिछैत रही। ताबत दक्षिण भरसँ घटा उठलै। हौ बाबू की कहियौ, एक्के बेर जे धप धप कए कऽ कबइ माछक वर्षा होबऽ लगलै से थोड़बे कालमे भरि ठेहुन पथार लागि गेलै। खाली कबइए माछ बरसलै, चारू कात उपजाइ उठि गेलै। हमहूँ एक मोटा भिजैत भिजैत कबइ बीछ लेलहुँ। मोटा भरि गेल तहन एगो बाल्टीन अनलहुँ, एक बाल्टीन कबइ बीछ लेलहुँ। एक एक कबइ एक एक बीतक अंडा ओहिमे सँ बहरायल, खूब ओहिमे आरा छलै। श्रोता सबके जी चिटपटाए लगलनि ई बात सुनिकऽ। ताबत मटर सन सन बङौरी खसऽ लागल। ताहि दिन श्रोता लोकनिक ध्यान जाइत ताहि दिस श्रोता लोकनिक ध्यान जाइत देख कऽ भोलबा कहलथिन, अरे ई की देखै छह, बङौरी तऽ खसैत रहै 76 सालमे। हौ बाबू, ओहि बेर जे पाथर पड़ल से किछु कहबा सुनबा योग्य नहि। पहिने पौआ सन सन, तखन शेर सन सन, तत्पश्चात अढ़ैया सन सन हँ परापर बरसऽ लागल से खेत पथार बाध बन सभटा पाटि देलक। केओ किएक गामोमे एकोटा खपड़ा साबित नहि रहल। कतेकके माथ कपार फुटलै तकर ठेकान नहि। गाछ वृक्षक कोन कोन कथा जे पोखरिक माछ पर्यन्त भुरता भुरता भऽ गेलै। ओहि ततेक बर्फ गिरलै। श्रोतागणके साकांक्ष देख भोलबाबा उत्साह भोलबाके बढ़ि गेलनि। ओ एक चुटकी नोसि नाकके पूरामे कोचैत बजलाह, एकटा 90 ईस्वीके गप कहै छियौ। ई दक्षिण भर जे मैदान देखै छहक ताहि पर एकटा बरियात जाइत रहै। तावत हौ बाबू तेहन जोरसँ बिहाड़ि उठलै जे सभटा बरियातके उधिया कऽ फेक देलकै। कनियाँ समेत महफाके महफा जे उड़िया लागल से 50 हाथ ऊपर चलि गेलै। अन्तमे जाइत जाइत ओहि बड़क ओहि बड़क गाछके जे देखै छहक ओहि फुनगीपर जा कऽ महफा ओहिपरमे अटकि गेल। कनियाँ हुबगरि छली, लपकि कऽ बड़क डारि पकड़ि लेलक, परन्तु बड़क खरखरियाके उधियाके कहाँ लऽ गेलै तकर पते नहि रहलै। बड़क खरखरियाके लऽ कऽ कतऽ लऽ गेलै तकर कोनो पता नहि छल। रतिकान्त पुछलथिन, तखन ओहि कनियाँके की भेल हेतनि यौ? रसिकनन्दन पुछलथिन, से किया? अहाँके अहाँके जी किया कचोटैत अछि? भोल बाबा भोल बाबा किछु मोन पाड़ैत बजलाह, हँ, ओही सालक तऽ बात छै। एक दिन तेहन बवण्डर उठलै जे हमरा हँ बेढ़ीके खोपके उधिया कऽ खेतमे लऽ कऽ चलि गेल। ओहिठाम एकटा हँ कटुम्ब नदी फिरैत रहै। ओहिठाम एकटा कुटुम्ब नदी फिरैत रहै। ओ खोप नचैत नचैत हुनके ऊपर जा कऽ छापि लेलकनि। बेचारे बीचमे पड़ि गेला, परञ्च बलिहारी कही ताहि दिनक साहसके ओ एक हाथे खोपके अलगाके टोप जकाँ पहिर लेलनि आ दोसर हाथे लोटा नेने घर पहुँच गेला। लम्बोदर चौधरी कहलथिन, ताहि दिनके आकारे प्रकार दोसर होइ छलै बाबा। भोल बाबा बजला, से तऽ रहबे करै। हमर बिसदवला जे पीसा रहथिन, खाटपर ठाढ़ होइत तऽ बरेरीमे माथ ठेक जाइ छलनि। बुझलहक? बोच बाबूके जे कनगुरिया आङुर जेहन मोट रहनि तेहन आब लोकके औँठो नहि होइ छै। थोलाइ मामा तेहन जबरदस्त रहथि जे अपना कपारपर बेल फोड़ैत रहथि। हुनका कहियो चाकू सरौताके काज नहि पड़लनि। सुपारीके दाँतेसँ भाँगि लैत छलखिन। नारियरके तरहत्थीसँ दबा कऽ फोड़ि दै छलखिन। एक बेर कछुआके एक लात मारलखिन जे ओकर पीठ टूटि कऽ दू फाँक भऽ गेलै। अजगैबीनाथ बजला, अलबत्त निठा ओ लोकनि रहथि बाबा। बोलबा कहलखिन, हौ, निठा तऽ तेहन होइ छलाह जे एक बेर दलमर्दन सिंह पर एकटा हथनी छूटि पड़लै। हिनका पित्त उठि गेलनि, तामस चढ़ि गेलनि जे ई मौगी भऽ कऽ एकर ई शान हथनी छी, हाथी रहिता तऽ किछु बातो रहितै, आ ई मौगी भए कऽ हमरा परमे छूटि पड़ल। तेहन मुक्का कनपट्टी पर लगेलखिन जे ओकरा ठामहि लिद्दी खसि पड़लै हथनीके। झारखण्डी बजला, वाह रे बहादुर, मर्द होते हैं। भोल बाबा आर उत्साहित होइत कहलथिन, एक बेर पशुपति बाबाके के कोसीमे बोच पकड़ि लेलकनि। बुझलहक? एक बेर पशुपति बाबाके कोसीमे गेलखिन नहाय लए तऽ बोच पकड़ि लेलकनि, यानि गोहि जकरा कहै छियै ओ पकड़ि लेलकनि। ओ ओकरा तौनीमे बान्हि कऽ घिसियाने घर नेने अयला। आब एहन पुरुषार्थ ककरो हेतौ? दीर्घनारायण बजला, आब आब ताहि दिनक की हार काट छै रहलै यौ? पुरान हड्डीके प्रशंसासँ भोल बाबाके के जोश आबि गेलनि। दुनू पूरामे नोइ सुरकैत बजला, हमरा पुरखामे एकटा छलाह मेघनाथ बाबा। ओ एक बेर लड़ाइमे तरुआरि भाँजऽ लगला तऽ एक दिससँ 17 गोटाके काटि कऽ खसा देलथिन। तावत हिनका पाछाँमे तावत हिनका पाछाँसँ केओ तेहन छओ मारलकनि जे घेट कटि कऽ नीचाँ खसि पड़लनि, परन्तु तथापि ई पहिलुके रोषसँ आगाँ बढ़ैत गेलाह आ दुनू हाथे तरुआरि भजैत रहलाह। जखन आओर चारि गोटाकेँ मारि कऽ खसा देलथिन तखन जा कऽ होश भेलनि जे गरदनि तऽ माथपर अछिए नहि। श्रोतागण विस्मयसँ अवाक रहि गेलाह। भोल बाबा कहलथिन, हौ बाबू, हँ, बुनछेक भऽ गेल छौ, आब चलै चलह। भोल बाबा सुपारीके बटुआ डाँड़मे खोसि लेलनि आ छड़ी छत्ता लऽ कऽ विदा भऽ गेला। सब लोग अपना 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 घरक बाट धेलक। तऽ बेस श्रोतागण, आइ हिनकर भोल बाबाके फेर आइ एकटा अजोध सन सन गपशप सुनेलहुँ हँ। केहन लागल ई रचना अपना मित्र मण्डलीमे एकरा सबके शेयर करब। शेयर केलासँ दूटा बात होइ छै, मित्रक लेल उपहार आ अपना मातृभाषा मैथिलीके लेल परम उपकार। तैँ कहै छी मित्र मण्डलीमे एकरा सबके शेयर करू। दोसर बात, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा परदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतहु रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेहीके कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए। शुभकामनाके संग जय मिथिला, जय मैथिली।